नया कोनो जे चीज लेबै तऽ ओकर उमङ्ग किछु आओर होइ छै। एहिए क्रममे अहाँके कार लेने रही तऽ कारके साफ सुथरा करैत रही तऽ गाँवके एगो बाबा अयलथि आ बाबा कहला कि जे हौ से लड़काके विवाह अइ बारात चलऽके छऽ। हम कहलियै ठीक छै बाबा, बड़ा मोन प्रसन्न भऽ गेल जे बारात लए अयलथि हेँ कहऽ लए। तऽ कहलियनि ठीक छै बाबा, नहि कोनो हर्ज छै, कए तारीखके? तऽ फल्लाँ तऽ। हम कहलियै चलबै की। फेर ओ कनिक आगाँ बढ़ि कऽ फेर घुरि कऽ अयलाह आ कहै छथि कि जे ई जे कार धोअै छह से ई कार सेहो लऽ चलिअ। कहलियनि जे यौ बाबा, हमरा कहलहुँ हेँ कि कारके कहलियै बराती जाय लए? तऽ नहि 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 बुझल हक, ओतऽ गाड़ी सब कनि घटि जेतै तैँ कहलिअ हे तोरा जे कार लऽ लैतऽ तऽ नीक रहितै। हम सोचलहुँ जे बारात जैतहुँ तऽ कारेसँ जैतहुँ, लेकिन आब हिनका ओतऽ बारात नहि जायब, एहि दुआरे जे ई हमरा प्रधानता नहि देलथि हे, ई हमरा कारके प्रधानता देलथि हे, तैँ लऽ कऽ हम किन्नो नहि जेबनि बारात हिनकर लड़काके।